बैठा के बैठा के। हां हां हां, झोरा लाओ झोरा लाओ झोरा लाओ। ले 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 ले, बढ़िया से पकड़, बढ़िया से झोरा लगा भाई। हां झोरा लाओ ना। ला दा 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 हां लगवा दा। पकड़ पकड़ पकड़, ले ले ले। हां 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 हां, पकड़ पकड़, झोरा लाओ झोरा लाओ, तू झोरा लाओ, पकड़ पकड़। ना दा दा दा, जल्दी भाग जाते। नहीं भागा देबे ना, अब जाल में लागे। हां हां हां, और छै ठमा देखा। और छै, और छै, अरे नमहरका छ हो। हां हां, चलो चलो है, चलो भऽ गेलै। हां भऽ गेलै। कते माछ की करबा? हां भऽ गेलै, चलो न। कते माछ की हेतै, चलो। कपड़ा आर लऽ ले, मोबाइल आर नहीं छूट। हां ले, पकड़ पकड़। कतऽ गेलियै ये? ये की कहै छियै? ये की कहै छियै? हमर माथा चाटि ले, माथा दुखाए लगलै। की कहै छियै कहियौ ने? की कहै छै, एहिमे माछ छै, बुझलियै? माछ लऽ लिअ। हां या तऽ हम भरि पेट खेब। भरि पेट सब अपने ने खा जायब, हमरो सब लए रह देबै। कते माछ हम असगरे खा जेबै? या हमरा गाँवमे तऽ बहुते पोखरि है। बहुते पोखरि है से बुझलियै कि ने? हाँ। लेकिन माछ खूब बढ़िया से बनाब। हे जालो राखू। ठीक है। आ खूब बढ़िया से तैर के बना के सब्जी राखू, हम अबै छी। ठीक है, जाओ जाओ। जाइ छी हम, लेकिन सब बना के राखब। हाँ ठीक है। ओह नो, भने चलि गेलै, भने भोर के खा लेबा, जे हेतै से हेतै, बुझल जेतै। भरि इच्छा खा लेबै। बड़ झुआ लगे है, आ एकरा तऽ कर लगा के खेबै। कहाँ एकरा तऽ खा के देखै छी। कर लगला है, एहन लग छै तरकारी हेतै तऽ केहन आइ तऽ भरि इच्छा खेबै। एकरा झाँपि दै छियै चूल्ही पर, एहन सा घर लऽ जेबै तऽ केहन भऽ जेतै। जाइ छियै। बाप रे बाप, चूल्ही पर तऽ एहन छलै, कनि खा लै छै केहन लग छै पेट भरि के। बाप रे बाप, सबटा माछ खा लेलियै, खाइए लेलियै। माल दबा के की जाइ छियै, सागे पात तोड़ि के सब्जी साग बना देबै, अंठा पंठा के सुत रहै लए। तो भरि पेट खा लेने छियै, साग बना देतै, हमरा सिझौ नहि सिझौ से हमरा नहि। जाइ छियै भरि पेट खा लेने छियै, जाइ छियै जाकऽ सुत रहबै। कतऽ गेलहुँ? की कहै छियै? आइ लेलहुँ ने, भेल ने भानस? हाँ भनसा भेलै यौ। माथ तर चलमे बड़ी जोर से दर्द उखल गेल, हम सुत रहलियै, चढ़लियै ओहि पर जाकऽ खा लू ना। अरे तोरी में दर्द उखल गेल? हाँ माथो दुखाय, ओहि पर जाकऽ खा लियौ। चूल्हे पर चढ़ल छै? हाँ हाँ। जरियो गेल हेतै ओ? देखियौ ना। अच्छा ठीक छै। गोटी आर नहि लेलियै? ना, केहन देतियै गोटी। अच्छा अच्छा ठीक छै, पहिले खा दिअ हमरा। ओरा बाप रे बाप, ई तऽ बड़ धीपल है। ओह पकड़नो नहीं है एहिठाम। माछ जकाँ लेकिन सेंट नहीं बुझाइया। अरे बा माछ कहाँ है, में तो साग है। हम की जाने गेलियै, हम तोरे चल तखन तऽ दर्द उकल गेल, हम झाँपि तोपि देलियै तऽ हम चलि गेलियै सुते ले। हम क्या ने गेलियै, बिलाइ बुझाइ खा गेलियै। अरे बा बिलाइ बुझाइ खा गेलियै। अते दिन पर माछ लबने छलियै, कहलियै माछ खायब, आ यहाँ तऽ साग कऽ के राखि देने छियै। साग हम कतौ से आनलियै, कहलियै मर्दबा भुखले रहता, ताहि दुआरे साग हम तोड़ि देलियै आ बना देलियै ओहो दुआरे। ई मौगी तऽ सब माछ खा लेलक, ई साग कऽ के राखि देलकै। आइ मौगी के मन बड़ बढ़ल छै, ताहि लऽ कऽ आइ एकरा सिखबै छी, कोनो बहाने एकरा हम मारी। ओ साग में हरदी हरदी नहीं देल छै, एही बहाने मारै छी, एना नहीं बुझते। ए कतऽ गेलियै? की कहै छियै बाजू ने। एम्हर आउ तऽ। आबै छी। की भेल? कहलहुँ ई साग में हरदी कहाँ छै? गना एहन बात नहीं सुनने छलियै, साग में हल्दी पड़े है। साग में हल्दी नहीं पड़े छै? नहीं ये साग में हल्दी नहीं पड़े है, हम एहन बात सुनियो ना छलियै। नहीं सुनने छलियै साग में हल्दी पड़े छै, ई केहन का साग लगै छै? ई खाय वाला साग छै। अहाँ के मन बड़ बढ़ि गेल ने। अहाँ के मारे के ये तऽ मारि लू, लेकिन साग में हम हल्दी कतौ फेर कहै छै मारक छै, मारक छै हमरा, मारक छै हमरा, मारक छै। मैं मर्दा वाला नहीं रहबै। ए मौगी के बड़ मन बढ़ि गेल छै, आइ एकरा पिट्ठी हम की भेलौ, कथी भेलौ? कहै छै हट जा तू, बीच में से हटा, अखन हमरा बड़ पीत लग, तू भी हट, हटा ने बीच में से। कहै छै हट जा, तऽ तोरो लग जेतौ। रुकना की भेलौ? हटा ने तू। हां रुका रुका भौरिया, रुका रुका रुका। फेर कहै छै नहि रहबै। हम अत्याचार दे मारते पहिले कह ने अबे की कपार कहू। अते दिन पर माछ लगने छलियै। हां हां माछ कहलियै बनबऽ लए, कहली कहली तावत हम आबै छी उम्हर से। अच्छा। अरे बा माछ सब खा गेलै, ओ हमरा लए साग बना के राखि देने छै, ओहू में हरदी नहीं देने छै। बुड़बक तऽ साग में हरदी कहीं देल जाइ छै? साग में हरदी नहीं पड़ै छै। बुड़बक छी तोरा मारे के मन छौ कनिया के तऽ साग में हरदी देबही? कहली हमरा मारि लू, आ मारा कहली साग में हरदी नहीं पड़े, हमरा मारि लू। हरदी नहीं पड़ै छै, बड़ मन बढ़ल छै एकर। चुप हल्ला नहीं कर, माछ खाइए लेने हेतै बिलाइ तऽ की हेतै? आब दोसर बेर लाबिहा माछ ने तऽ नीक से बना देतौ, हल्ला नहीं कर। ओ खा गेलै फेर लाबिहे फेर खा जेतै। की तोरे घरवाली छियौ ने? कैसे की? आ नया नया बियाह के लिए तऽ कनी लोक लथारो से होइ छै। अच्छा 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 ए चुप ले, चुप ले, हमरो ई खून केलक। हम एकरा पार्टनरे जन बियाह कऽ लेबै। बाप रे बाप रे, तोरा पार्टनरे जन बियाह कऽ लेबो केना हेतौ? आब मैं दबल हम नहीं रहबै। तू इएह कहै लए आयल है? हाँ तऽ कथी तू कहै तोरा पार्टनरे जन बियाह कऽ लेतौ? कही कही आब नहीं मारब, कही आब नहीं मारबै। नहीं मारे तऽ गलती मानी, गलती मानी। गोर लागी ओकरा, कान पकड़ के उठ बैठ करी, जल्दी कर जल्दी कर जल्दी कर, कान पकड़ के उठ बैठ। हाँ कही आइ दिन से नहीं मारब अहाँ के, कान पर से जल्दी कर। हाँ ए बोहरिया कान पर के उठ बैठ कर, आइ दिन से नहीं, दिन से नहीं मारब अहाँ के। हाँ ठीक छै, नहीं मारबै आइ दिन से मारबै तऽ हम पार्टनरे जन बियाह कऽ लेब। हाँ तैयो कहै छै कऽ लेबै। नहीं आब नहीं करतौ। सब गोटा के नमस्कार प्रणाम। ई जे देख रहल छी अहाँ सब एकटा कॉमेडी जे अहाँ सबके मनोरंजन के लेल ई कॉमेडी बनायल गेल अइ, अपन पहचान कॉमेडी चैनल। एही के कलाकार सब छथि जे अहाँ सबके ई कॉमेडी मनोरंजन के लेल देलक। नीक लगे तऽ जरूर अहाँ सब सब्सक्राइब करब, लाइक करब, शेयर करब, कमेंट करब। आ खास कऽ के ई कॉमेडी देल गेल जे महिलो सबके सम्मान मिलबाक चाही, परिवार के एकटा ओहो सबसे बड़का सदस्य होइ छै, ताहि दुआरे महिला के सम्मान मिलबाक चाही। आ महिलो सबसे आग्रह जे अपने सब मिल बाँटि के सब आदमी जे खेबै कोनो सामान के मिलजुल के रहबै तऽ ओ नीक हैत। धन्यवाद। एकटा बात और, अपन पहचान कॉमेडी तऽ छेबे करे, आइ से पहिले अपन पहचान चैनल ताहि पर जे छै से एक नंबर पारिवारिक गीत छै। एकटा और चैनल छै अपन पहचान डीजे, आ एकटा अपन पहचान न्यूज छै। आ एगो अपन पहचान कॉमेडी ताहि पर ई कॉमेडी सब अपने सब देख सकै छी आ सब कोइ लाइक सब्सक्राइब करबै आ हमरा सब कलाकार के मनोबल के बढ़ेबै। हम सब केओ मिलके अपन पहचान कॉमेडी, अपन पहचान चैनल, अपन पहचान डीजे, अपन पहचान न्यूज के तरफ से नमस्कार प्रणाम करै छी। It's the motherfucking Eagle Double G. Snoop Dogg.